वायरस लाग जेतो, अरे कोरोना के वायरस लाग जेतो, भाग बरतिया भाग वायरस लाग जेतो, भाग बरतिया भाग वायरस लाग रो छोरा कथी भेलो तोरा आइ काल्हि लोक बड़ या अथी करै छै हाय वायरस वाला कथी भेलै वायरस के? नहीं खाओ दिमाग नहीं हो। कथी भेलै कह न? वायरस के पूरा नेपाल में हल्ला भेली से थाहा नहीं हो तोरा। ई वायरस केहन होइ र? वायरस केहन होइ है? हाँ? ओ चाइना में देखै छी बहिन खाई सार उ देश वाला आ भोग परी बहिन हमरा। ए ई कीड़ा मकोड़ा खाई से र? हां तो कथी के ओकरा चमगादड़ के सूप बहिन, चमगादड़ के सूप मिले के ए चमगादड़ के सूप सब खाए आ लागि गेल कोरोना वायरस। देखै छी बहिन दुनिया कत जानू निकाल के गेल ओ दुआरे। हे भाग बरतिया भाग। तै दुआरे कहै छी र, हम सब कहै कि सार तू बता भ गेलै। नमूना कोनो 10 पर नीचे में नहीं के रो, 10 पर बता। अरे भाई 10 पर ले हम सब सिखा के नहीं रो वायरस के बारे में केना होया कथी करे पड़ता है। वायरस लाग हाँ? गाना नहीं सुने छी ज्ञान हम सब सिखा ना, तू पढ़ल छै ना, हम सब मूर्ख छी, बता नहीं कथी करे देखी, पड़ता है केना बचे पड़ता है। हां देखी भाई मास्क जे लगबै छै दुकान पर के ओ नहीं यूज करे पड़ी छै। बेटा। वैसे कोरोना वायरस थोड़ी जेतै, ओइ के लागी मेडिकल मास्क चाहिए, ए हाथ साबुन पानी से धोए चाहिए। तो कत बिकाई है अब किनते जाइ छी कि ना बोल? दवाई दुकान समय बिकाइत होती कि अच्छा कम महंगा होती तब? तो महंगा होती तो जान के लागी महंगा पाँच कते बढ़ जेतै तऽ 500 रुपया लेतै। वो ई बात सही कहले, बढ़िया कह देले। हाँ, तो केहन हिसाब से केना बचे पड़तै, केना पता चलतै कि वायरस लागल है? साबुन लगा हाथ पानी साबुन लगा हाथ लगा धोए पड़तै। हां बुझलियै? आरो? एना एना के 5 प्रकार के होइए, एना एना करे पड़े, एना एना करे पड़े, एना के धोए पड़े। भीड़ भाड़ में नहीं जाए पड़ले, मतलब कि खोखी के करते तो मतलब बच कर रहे तेना पहिले? बहुते वही से मतलब कि हवा सब फैल जाए ने, खोखला से छिकला से भ जाए, सर्दी जका खोखी जका एना के सड़ जाए। आ जेकरा भेल होतै केना मालूम पड़तै कि एकरा वायरस लागल है रो? ओकरा तुरंते मतलब कि मानसिक दूसरे रंग के करते, मतलब सर्दी खोखी होते, रुआ खोखी जका मतलब होते, कसरत के बंद हुए, मतलब कि दिमाग में कुछ पहले जका सन के नहीं रहते। ए बुझलिए? वही के लगा कहै छी तू सब मास्क लगो। हां बढ़िया भाई, शुक्रिया शुक्रिया। कोन मास्क लगबै? अथी मेडिकल। हां अब इते जाइ छी की न? हां तऽ ई नहि भेलै। आ सबके कहि देब हाँ। कि कोरोना वायरस चलि आयल है, अहाँ सब निमन जकाँ रहू, हाथ साबुन हाथ लऽ कऽ धोउ, साबुन सब लऽ कऽ हाथ धोउ, है ना? आ तकर बाद में मतलब कि खानो खाइ तैयो खाना खाइ कोनो हाथे पर आ भीड़ सब नहीं जाय पड़तै ना? भीड़ में ना, भीड़ में जाइ छै तऽ कनिका मास्क यूज करू, कात करोट में रहू, मास्क लगाओ, मेडिकल मास्क। ओ दोकान पर के अभी तऽ दोकान पर गेलै तऽ कहै छै केना दै छौ मास्क सब? तऽ कहै बहिन छै 200 मे, रुकू छै 200 मे कोनो मास्क कपड़ा के मास्क बोल छै कोनो काटि कऽ बना लेतै। आ ओ बोल छै 200 मे दैयौ मास्क के। आ ओहिसँ बढ़िआँ 200 मे दैयौ मास्क, ओहिसँ बढ़िआँ 50-150 रुपया मिला कऽ बोल छै मेडिकल मास्क लाबू। हां ओना तू तू बुधियार छै, दोसरो रहे छै लगै ने। है तऽ दोसर उहे तऽ बात हो, हम बुधियार छी के बात नहीं देखी बात। रेडियो पर कथी सब ते टीवी नहीं देखै छी, मोबाइल नहीं चलबै छी, फेसबुक के नहीं चलबै छी। चलबै छी भाई, सब चलबै छियै। हां तब आ ओहि में नहीं देखबै जे कोरोना वायरस लागि गेलै एना कऽ कऽ। तऽ ओ तऽ सबे लगै छै। तऽ लगै ने, तऽ सबके बच्चे मूर्खे, तऽ मूर्ख में जेबै मना तऽ केना होतै? ओहि के लागी दुआरे कहै छी मास्क लगाओ, साबुन लगाओ। सार तू बहुते पढ़ल लिखल भऽ गेलै आ बाकी दुनिया मूर्ख है आँय? आ तूहो नहीं चले आ ओते गोरा जब कही है मास्क नहीं लगायब आ सब कही कि कोरोना वायरस अइले तऽ कथी करतै, आ अभी तऽ कोरोना वायरस आइलो नहीं है आ तू हमरा सब कोनाहिते कहै छी कि हमरा सबके डराबै छी ना? डराबै छी। हाँ, चल, डराबै चल, एक क्लास पढ़ तू ले। तो बहुते माथा पकैले, साथ में भाग जाओ। अते नहीं बोल पागल जका, नहीं कुछ आइले नहीं कुछ आब होते। देखी बा हमरा कह के छोड़ू कहि देलियो, आ तो अपना बोल के बहिन चुकुर हेरे लग नथबे तऽ हम कथी देबै? आ नाथ देबै कि बहिन कभी नथबे कर? हम तोरा तो कतौ नहीं देबो कह। हम कहलियो भाई देखी अपना समाज के आदमी छै, अपना गाँव के आदमी छै, अपना नगरपालिका के आदमी छै, साथी भाई जका छै, ओहि हिसाब से समझेलियो। ले ले बहुते पकड़ले जो आप जो, तो जो। ये बहुते महान वैज्ञानिक भइल अब तू जो। बेसी पढ़ ले लेता है, तोहर बाबा बेसी पढ़ा देलकै जो। भाग बरतिया भाग वायरस लागि जेतौ। रे छोरा तऽ हमरा कनि मनि मिस्टेक दिखे लगलो रो। दूर सार ओनाहिते उ सब फूस के करियो, लेकिन उ सब मास्क नहीं रखे लगे जे हमरा लगे की सारी मास्क वाला जे मिलल ओकर बिक्री बढ़ावे के लागी न हाँ। सारी एना करियो पता है, नहीं तो सारी नहीं रहते लगे। आ ओते जमाना सब थोड़ी ना मूर्ख रहता है से कहते कि सार रे चलो हमहू सब लगा के सार सब के बिक्री कम होते बगल। आ वैसे भी देखी थी जे चीज के चलती नहीं रहे छै के हल्ला कर दे हाँ। सार सब। छोड़। ये बात हो तो के जैते लगो छोड़, छोड़, सार। छोड़। मार गोली तक बता है बनाए। हेलो ओम राव। हाँ। ए कभी अभी हम सब घूमा जाए वाला छी, आ ना देखी नैन में बहन चो एगो छोरा माथा पका देल गोरा। के हो के? तो पहले आ तू ले, हम कहबो तब ले। ले ले, आ आबै जल्दी छु आ। आबै छु, ले 5 मिनट में चल एलु हम दोकान। ले। चल रे, बैठी छी छोरा के सार टाइम अइले। लगतौ, चल बैठी छी, चल। चला। अरे ओ छोरा आ गेलो, बैठ बैठ बैठ। कथी भेलो, कथी भेलो? बैठ कोन ना, कोन कहानी काम हो? बताबो। बहन चो एगो छोरा मिल गेल छल, दिमाग खा लेलकै, ना मास्क वगैरह वगैरह कथी कहै छल। छोरा नहीं हो कोरोना काका, से आके हमरा सबके धमका के चल गेल। देखी नहीं ना ना बौआ मास्क उस्क लगैये ना ना अपना हाथ से से मतलब टोला मोल। आप के केना रे? सही बात कहलियो तोरा? केकरा दिया कहे? रे कोरोना काका? काका, हां ऊ बुढ़वा छोरा? छोरे में जो बूढ़ भ गेलै से ने? हां। कथी कहै छल? कहै छल देखी ना मास्क उस्क लगबऽ पड़तो, अथी एना से नाप वगैरह वगैरह, कोरोना वायरस आ गेल, गांव सबने बच के रहिए। छियै सार मास्क वाला सबके मास्क नहि बिकाइ तऽ सार उ भऽ सकै की? हाँ रो यो तो सार सब नहीं बिकाइ तऽ पहुँच कोनो कोनो के प्रचार कर दे। उ छोरा सार देखू में लगै तेहने की? हाँ वो सार मिलल उलल हो तो सार के। सार उ 10 रुपया में बिका जाय वाला हो की? हाँ, तोरा नहीं सार लगैया? सिगरेटो में बिका जाए है। तोर सोचने छलियै एगो छोरा सिगरेट देने रहे छोरा के हाँ, ने? तऽ सार जनकपुर चलि गेल रहै ओ। चलि गेल छलै, हाँ, पैदले छियो। के। पैदले चल गेल रहा। हो रे, तो आला हा। तो आला हा। हमरो ल नहीं है रे। 5 रुपया क्यों नहीं रखले छै? 30 रुपया के मास्क किनबे। सही बात कहले रहो। चल चल, उ झूठो फूसो वाला बात। चल, घरे अपना। चल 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 चल, कहै छी ओ ओनाहिते कहै उ सबके। कोरोना वायरस के बहुते चर्चा है फेसबुक में, जाय छी सौरो सबके समझा दे, रुक सार सबके कभी मास्क लगा के रख। की भेलो रे, तू सब एतऽ केला बैठल छी? कोरोना वायरस सर तू काल्हि बड बजै छली, कहै छली मास्क नहि लगेबै बोलू, एना ओना मिलल नहि। केहन तू बात अपने मास्क कर लगा छी? लेले। रोके छी रे रे, ई छड़ा रे। सुन सुन पहले सुन, बस के कोरोना वायरस तो नहीं लागल हो? भगले के ने सार ओने बात कोन बात बजै है? नहीं रो भाई, फेसबुक में आइम देखलो बहुते कोरोना वायरस आयल छल, छोरा ठीक बोल। रे रे रे, जो सुन सुन कहै छियो बच्चो काल्हि हम देखलो आइ आइ 50 रुपया के मास्क किन के लेलको ई। रे भाई सुन ना, पहले देखी बीमारी से बचबे त सिगरेट आनो दिना पी सकबे, बुझले ना? आ तिनका बीमारी से भाई एकरा से दोस्ती नहीं कर की, गद्दारी वाला जाम भेलो की, गद्दारी वाला काम भेलो। चल चल, आब हमरा सबसे नहीं बचे है, आब हमरा सबसे नहीं बचे है। ऊ कनी रे एगो बात था चलू मियाबा नहीं हम मियाबा ऊ छा टेलर मास्टर हाँ, में हाँ, हाँ। कते बज छलू अपना मास्क लगा के आयल हँ। अरे उधर के सार पाँच गो सिगरेट पियला 10 रुपया मांगे त देबे नहीं करलै। ऊ तऽ हमहूँ काल्हि खुना मगने रही, नहीं देलकै। आज देख लिअ मास्क में अथी नहीं रहे लागल, 50 रुपया दै छियै मास्क लगा आयल। 50 रुपया मास्क लगेले सार? हाँ, मेडिकल। मेडिकल मास्क। ए छोट सार सबके कथी करबी, पागल है ओनाहिते कथी कहियो सार के पीत जे हमरा लहरिया, छोट पागल सबके नहीं बजे, कोई नहीं बजे सार सबके। नहीं बजेबी, हम झगड़ा कर लेलियै ओकरा से। भनिया कर लेले तू सार। कर लियै कि नहीं? निकालि देलियै की? तू सब 10 रुपया मांगली सिगरेट पिला के, सिगरेट पिला के रुपया नहीं देलक। अगर तू सब लगेले तो बुझ ले तोरा सबसे नहीं बजेबो। ठीक है चलो 4 मीटर। चल छोड़ सार के पागल ही है तो ओकरा ठक फूस के मैच में आगे दिखा। ये आवाज वायरस लाग जेतो, हल्ला है कोरोना के वायरस लाग जेतो, आग बढ़िया केना हो रे भाई? ठीक है यो दोस्त, कतऽ रहै छी आजकल? दो कथी कहै छियै, बहुते टेंशन भऽ गेलै कि आजकल दो ये कोरोना के चलते सब दिमाग खराब कऽ देने है के। हाँ यो दोस्त ई बात सही कहले, हम फेसबुक में देखलियै, हम अपन छोरा सबके समझैलियै, सार सब हमर बात नहीं मनलकै, हमरा भगा देलकै। देखियौ कुछो होतबे करतै, सार सबके समझाबै छियै एतेक अथी समझबे नहीं करी। अहाँ सबके हम ई बात ओहि दिन सही बात कहैत रही, हाँ, सही बात कहलियै। ये ना भेलै, हम ओहि दिन सही बात कहली तऽ हम कहू कथी? बुझायल गऽ सही बात अहाँ कहली, तब हम अपन छोरा सबके समझाबै गेलियै, सार सब हमरा अपने भगा देलक। आब कथी कहियै ओकरा हम सबके? आब देखियौ एक ठाम रहऽ वाला आदमी, एक ठिमन खाय वाला आदमी, ओहि के मतलब ऊ जानि कऽ हम अहाँके मते समझैली हँ। ए ऊ छोरा किने बोलो मास्क बेचला, ओ हमरा मास्क बेचलो कोन फायदा हो? हाँ से तऽ सही बात कहलियै अहाँ, तऽ हमहूँ देख, उहे सोचि के मतलब फेसबुक देखियौ ना, पर तऽ देखियौ ना कथी केना केना आदमी मरि जाइ है वाह हैया। हाँ, देखलियै ओकर सर्दी खोखी कथी कथी तो बहुते टेंशन। तो ई वायरस के चलते गैस नहीं अब गैस कहब, गैस चाउर दाल बहचो अकरम भकरम सब बहचो महग, ई काला बाजारी हाँ, पूरे सही बात कहलियै। ई दुनिया बहुते अन्हार है। कथी कहै छियै बहचो जाइ छी गैस आना तऽ कहै छी केना दै छी यौ साहु जी गैस, तऽ कहै बोलू 2500 के। आर 2500 भऽ गेल 1600 से। हाँ 25। लिअ लिअ दोस्त छोड़ू, आब कथी करबै, ओ छोड़ा सबके जे करे के कर दियौ, अपना सबके कथी है ना कुछो होतै तऽ अपने पछतावा होतै बाद में, जेना हमरा पछतावा होइए। तऽ लिअ छोड़ू, चलू अपना सब चलू, घूमै चलू। फिरै छी। भाग बरतिया भाग, भाइरस लाग तो हल्ला। दोस्त यौ, दोस्त, दोस्त यौ, दोस्त, कथी भेल यौ? दोस्त यौ, दोस्त यौ। हॉस्पिटल जाइ छी। दोस्त, बताउ। सुता भैया। दोस्त यौ, कथी धरपड़ में वो अथी मिल के दोस्त बोला छी डॉक्टर के। सुन दोस्त, हम डॉक्टर के बुला के लगाबै छियै। डॉक्टर साहब देखियौ ने हमर दोस्त। कथी भेलै, कथी भेलै, कथी भेलै? अथी थाई ने, वो आज कथी भेलै? आब एकर कोनो इलाज नहीं है, एकरा कोरोना वायरस के चलते एकर मृत्यु भऽ गेलै। देखली दोस्त, हम कहै छलियै छोड़ा सबके मास्क लगा के रहू। भेल छलै कथी, कथी भेल छलै एकरा? एकरा क्यों समझेने छलै कि नहीं से सेफ्टी? समझाइए सर, दोस्त, यौ कते समझाओ, कहले मास्क लगा के रहू। अब हम बात छोड़ि देलियै। कमला से कोनो फायदा नहीं होय अब भेला होता, आब आब कमला से कोनो फायदा नहीं होत। आब ई चलि गेलै, एकर डाक संस्कार कऽ दियौ। आब भऽ गेलै जे भऽ गेलै, अहाँ सब बाँचि कऽ रहू, भऽ गेलै। हमर एकटा उहे सुझाव है कि कोरोना वायरस के चलते बहुत आदमी मास्क लगाओ, सेफ्टी यूज करू, हाथ लगा हाथ धो, हाथ साबुन से हाथ धो। दो कथी कहै छी डॉक्टर साहब, ई दुनिया पूरे कला बता दे। ठीक है, कोई बात नहीं, अपन सेफ्टी से राखे कते समझै आ एकरा रहले दोसर के नहीं एना होय, वही सब बाँचे के लागे अहाँ सब अपन सेफ्टी यूज करू, बढ़िया जगह मास्क लगाओ, ग्लव लगाओ, ग्लव नहीं लगाओ हाथ धो, खाना खाए से पहले हाथ धो, जतऽ आइ छी बढ़िया जगह जाओ, भीड़ भाड़ वाला जगह में नहीं जाओ, एकदम बढ़िया जगह रहू। अहाँ सबके ओ जिम्मेदारी होइ छै, अपना देखलियै फैमिली के दोस्त, समझाओ, ओहे बात अपना अड़ोस पड़ोस में समझाओ, तो ई समझाओ। ई ऊ भाई, ऊ ओकर बेटा नहीं है कि कभी कहे है भाई, जोकरा जोरे ई दिमाग ठीक है, कोई बात नहीं, बात छोड़ू, भऽ गेलै, भऽ मिल गेलै। गेलै, आब कथी ठीक है, कोई बात नहीं, एकरा लऽ लऽ दोस्त, घरे, हम दोस्त के एकरा फोन उठाओ। नहीं नहीं नहीं, एकरा दोस्त के सुनू ना, फोन करै सुनू ना। छियै तब अपन ओकरा से किनका समझा उमझा के किनका ठीक है, एकरा घरे उठा के लऽ जाओ, लऽ जाओ घरे, अपन बाद में जे होती से बाद में होती, एकरा घर लऽ जाओ, लेकिन बचा के जाओ। अहाँ सब ले जाके हाथ मुँह धो ले सब चीज बढ़िया जकाँ, आ देह में टच नहीं करब, टच करब ग्लव लगा लू के तो अपन लऽ जाओ, लेकिन लऽ जाओ, लेकिन एकरा एकरा से बचि के रहब, एकरा देह में लागल अहूँ में सेफ सके, एकरा बढ़िया जकाँ लऽ जाओ। रुकू दोस्त, फोन करै छी हुनकर के है ना, लऽ जेतै है ना। हमरा तऽ टेंशन भऽ गेल। हेलो। हाँ हेलो। ओम यौ। हाँ यौ, कथी यौ भेल? ओतऽ ओतऽ कैंपस में देखियौ तऽ दोस्त के कथी भऽ गेल यौ। नहीं यौ, तोरा जाके झगड़ा भेलो ओहि दिन, केना करने रहे? रे पागल, उ ओहि के वजह से देखी ना मरि गेल उ पागल। के मरि गेलै? के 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 मरि गेलै? उहे अख्तर दोस्त मरि गेल पागल के देखी। तो खुदा माना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। सबके के आब देख ले। रे साहब बात भेलू ने पछतावा देखली केना कहले छलू समझा समझा के। यार ओना नहीं करो। आब कथी करबी एकरा, एकर घर की गार्जियन के कथी कहबी? कथी करी आब, हमरा कुछो समझ में नहीं आबैया। सबसे पहले तो एकरा कल को देह में नहीं भिड़ा डॉक्टर साहब है ना बढ़िया से अथी एकरा सब। मम्मी पापा के फोन करी की? नहीं रुक, कहबी तो मंगला के टेंशन में भऽ जेतै बुझली। पहले एकरा अथी कर दही, एकरा हॉस्पिटल में लगा छी कहबी आब। ए आ एकदम शांति से आराम से अपन मम्मी पापा के कह देबै। चल चल चल, ए उठा, ए रुको, छोड़ भिड़िया भाई देख। याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाहे, तेरे बिना हो जीना वो दिन कभी न आए, तेरे संग जीना यहाँ। तऽ केना ई साथी सब, अहाँ सबके वीडियो अच्छा लागल होय तऽ वीडियो के लाइक कमेंट आ शेयर जरूर कऽ देबै के। अब बुआ बेल आइकन दबाबऽ के नहीं बिसरिया, उहो दबाइए दिया। अहाँ सब नया नया ऑडियो वीडियो सुनऽ चाहै छी तऽ एहि चैनलके सब्सक्राइब, लाइक आओर शेयर करब, ताकि हम अहाँ सबके लागि मनोरंजन चाहे होइ तरी मतलब आनि सकी अहाँ सबके लागि अगाडीमे। धन्यवाद। और मेडिकल मास्क जरूर लगायब आ हाथ डिटॉल पानी से धोब, भऽ गेलै। ठीक है। अहाँ सब बुझे गेल होबै कि कोरोना वायरस के चलते आदमी के मृत्यु तक भऽ सकैए, ओहिके कोनो इलाज नहि है के, ताहि दुआरे अपन अपन फैमिली के अपन अपन सेफ्टी यूज करब बढ़िआँ के, मतलब मास्क लगा कऽ घूमब, कतहु भीड़ भाड़ वाला जगहमे नहि जायब। एतेक कहि कऽ हमसब अलविदा लै छी। आ अहूसँ बढ़िआँ बढ़िआँ वीडियो सब देखऽ चाहै छी तऽ चैनलके सब्सक्राइब तऽ जरूर कहिए देबै देने होबै अहाँ सब, आ बेल आइकन तऽ जरूर दबाए देने होबै। आ एगो बात आरो कोनो नहि अगिलका वीडियोमे कहब अहाँके।